छन कहत आँय ई दियोरबा के अपन बेटा जी के अपना बिस्तर पर सुताबै छी सब दिन रखै छी खिबै छी पीबै छी आ से घर में दुनिया मुइत मुइत के घर घिनात हमर बिस्तर के घिनात आ पूरा देह के भिजा देल मुइत के गे कतौ मरो कतौ जरो लेकिन एकरा आब घर में हम नहीं रह देबै तऽ नहीं रह देबै काम करे जाओ मौजा मौजा की भेलो बौआ मौजा किया कानै छै बौआ किया कानै छै किया कानै छै बाजू ने, की बात छै मौजा मौजा बाप रे कानैत कानैत घामे पसीने लहा गेलै देखै छ देखै छ लग मौजा के बालको बाज ने बौआ के मारल कबा बाज बौआ गमाउची गमाउची चुप चुप बाबा कानते एले देखियो त पूरा भीजल छै हाँ? गमाउची की मरल कब हन रास्ता पेरा में भौजी माला के मारलको बौआ बता ने के मारलको भौजी माला भौजी मारलको ओ भौजी किछु कहने छलही किया मरल का भौजी की बात छै हमरा कह ना ए भौजी चौकी पर आ, चौकी पर आ, नहि कान चुप ना नहि चुप चुप ना चुप ना गमछा सब उठा के के दिए गारि तारि देलही नहीं भौजा तू बना किया मारता ने रे हमरा बोले बोले मालक चल चली गए माल खाइयो ला नहीं दे भोरे भोरे मारबो केलको आ खाइयो ला नहि देलको मौजा नहि कान बौआ, नहि कान ऐ धचिया नहि खा। के जलमल के एते के हिम्मत कर के अपना बहिन बेटा के मार दे के मार आ ओकरा मगर छोड़बै नहि हैं ई की बुझि रहल छै हमर बहिन मरे से पहले हमरा कह देलकै जे दाय कि हमर बेटा के तू दुनू प्राणी मिल के देखत रहिए हमरा बेटा के कुछ नहीं होय आइ हम बाजे ना के मारतै अरे तोला जब के लै दे हमरा माले या भौजैया अच्छा जबै ने तो ओकरा बेइज्जती करबै सब दिन के हमरा माले या खाइयो ला नहीं दे अरे तुरी के देख सब दिन के मारे छै हैं ई इतना के भाई कते मोटायल छलै आ से दुबरा गेलै हन एने दे छलै भौजा नहि खाली यै कनि पहिले खाइ ला दियौ पहिले कनि खाइ ला नहि भौजी दियौ। गे आब चुप ना आब तऽ हमरा लगन अली ना चल ना ओकरा हम बेइज्जती बेइज्जती कऽ दै छै धचिया के जलमल के बजर खसावनी एहन कहे आदमी भेला इतना नहि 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 जो कनि भौजा नहि कान ने तू जे खबी से हम तोरा देबो कोनो चीज के हम कमी नहि करबो तोरा टेंशन किया लै छी? भौजैया हमरा माले या एहन कसाई नहि हम बुझलियै अरे माय बाबू मर गेल तऽ एगो मतलब कि हमरा कोइ नहि देखना केना ने कोइ देखतो हम देखबो अरे हम सब टेंशन मर किया लै गेलियै छै हां मेरा मर गेल, हम सब अभी जिंदा छै बुझला ना खाली खाली हाँ? रे मारला को तऽ तू समाज के नहीं कहली नहीं हम ककरो नहीं कहलियै ठीक छै बौआ तू नहि कहली तऽ नहि कहली समाज के तू हमरा लगल ने ने आँय कोनो चीजके दिक्कत नहि ने भेलौ आबैमे नहीं नहीं सब चीजके हल कऽ देबौ कोनो चीजके तोरा दिक्कत हुए हैं कनी गो सब के कहि के गेल छलै हैं आ कोनो चीजके एकरा दिक्कत नहि हेबाक खा चाही दे अखन खा दे पहिले हैं देख तऽ पसेना से भीजल है एते खाली ये चलल कोन कारण मालको बुआ रे मोचा हो हाँ मोचा हो की बात ने के बात यही दुआरे है ये यही दुआरे भौजी हमरा मार लगे हाँ बिछौना पर मुँह देलियै ने राति में ते ते मारलक हमरा अरे दक्षिण अरे तू बता छही बच्चा छी आब कनिको तऽ नहि छी एते गो भेली बिछौना पर किया तू मुति दै छही मौसी गे हमरा मुता जाए राति के तऽ उठि के बाहर नहि जा पबै छी से आ बच्चे छी तऽ की भऽ गेलै मुइते देलकै तऽ ओहि कारण मारतै सुतल रहै छियै ने हाँ आ जखन मुताए ने तखन हम सोचै छियै कि जे छत पर छै तालाब के मुतै छियै तऽ हमरा नहि लऽ छौ बिछैल जाइत रहै छियै बुझक देखो, तऽ ओ मौगी देखो। के कते ज्ञान भेलै कते बुद्धि भेलै ओ तऽ बुझती के जे बच्चा है मुता गेल तऽ एना कऽ के केना मारबै आ कनि धोइए पखारि लेतै तऽ की भऽ जेतै कपड़ा लत्ता के आँय ओकरा कहै के छै सब चीज शिकायत केना कहबै कि बच्चा के मारतै एते अथी भऽ गेलै आँय ओकरा चाल किया चली तऽ देखभाल मारि मारि लग पीटी बोल देलक हँ, हमरा। देखलियौ भाइ, सौंसे मारि, मारि, मारि। सबसे गार्डन सब में लोथबा जेना अपन बच्चा छै तेहने तऽ दोसरो के बच्चा भेलै ने आ ई कोन भेलै तऽ बेटे बराबर मे छै से उ नहि ने मानदान करै छौ ने नहि पढ़बै लिखबै देतै नहि किछु करै देतै देर में कोई फर्क छै नहि ने ओहि दुआरे तोरा नंगेलियो हन, तू दुनू प्लानी चल आ ओकरा कही हमरा बाँट के जमीन जटा दो दे त हमे हाँ हाँ सब चीज हेतु सब चीज हेतु खा ला बाबू हमर पहिले खाना खा ले पेट आ बच्चा। चौप चौप चोरा पट्टी वाली छियै ये चोरा पट्टी वाली के दाय के दाय आइयो कैला मार लिए छौरा के आय हो को भी को कोने त जाय छलैया आय ओ चुनलालवा के बात करै छथि हाँ चुनलाल बे के देखले ओते गदा पली रे बउआ रे रुक ना रे की बेर रे रे चुनलाल रुके ना रे की बेर हमर बात ने सुना मार तू ने हो कभी को कोने छलैया आय किया मारे छौ माय बाप नहीं अगर हम मारै छियै तऽ इएह किया नहि राखि लेलखिन तऽ आँय आय कनिया केहन बात करे छौ हम केना राखि लिए आय दियोर ह तोहर तोरा घरे रहतो कि हमरा घरे रहतै हाँ तऽ हमर दियोर है तऽ एना के बढ़िया जकाँ थकुचबै हम दिन राति थकुचबै नहि रहऽ देबै एतऽ हम नहि रहऽ देबै अरे कथी ला मारबह धिया पुता है माय बाप मरि गेलै बचपने में बच्चा हहरू भऽ जेतै एना मारबह पिटबह हे चुप हो। ओकर जे करनामा जानथिन ना तऽ इहो चारि लोया थूक देथिन तेहन तेहन करनामा करै छै से माय गे माय बढ़ि कऽ गधा के भए जाइ है और अखन तक जे ई हमर बिस्तर पर मुतै है घिनाबै है कि दैया सड़न सड़न हमर बिछौना महकैत रहैया लाल बाबी बिछाना पर मुति दै है और नहीं तऽ की सड़न सड़न महकै है बिछौना सड़न सड़न महकैत रहैया सब दिन कई बिछौना पर मुति दैया आँय? अच्छा जाय दह की होतै छोट दिया पुता समझदार भ जातै की ना, होतै? तऽ अपने नहीं मुततै बच्चा सबके एगो अच्छा। लत लागि जाय है के बिछाना पर मुतै ओकरा बुझाइत रहे कि हम बहरा में पेशाब करै छियै आ मुति दै है बिछौने पर हम बुझल ओकरा है? घर में नहीं रह देबै तऽ नहीं रह देबै अरे ओतबे नहीं अगर ओकरा कखनो एकोटा काज अढ़ा दियौ कि बौआ ई नहीं एना नहीं एना कनि कऽ दियौ हाँ। तऽ my गे my बुढ़वा जी का बिखे पाद लगै है आँय जब बिखे बिखे पाद करै है तू नहीं रह ए देबो हम। कनिया की करबह आय आ my भेला तू हे बाप भेला तू हे हाँ, भौजाई भेला तू झटबै हे। पढ़नी आय, लऽ अब तू नहीं ओकरा बर्दाश्त करबा त के दोसर गांव के लोग बर्दाश्त करता हम नहीं बर्दाश्त करबै ओकरा बर्दाश्त करैत करैत बर्दाश्त से बाहर भऽ गेलै आब हम ओकरा घर में नहीं रह देबै ई सब सफाई नहि देथिन कहि दै छियै हम सस नहि देथिन तऽ हम सबके गरिएबै हम गाड़ी नहीं दऽ कन्या नीके बात कहै छियो की होते है गांव घर के लोग सब की कहते उ सब कहते जे बदमाशी करते ला मरल कहिया भाई भौजाई आय कहते कि से देखी देव के देख के जोरै हम छ नहीं रखबै तऽ नहीं रखबै ई सब जा जाय था की होते है बोला के ले कता गेले नहीं गेले हे राहु कतौ तला मरब जाते। कतौ जरब हमरा की मतलब हमरा तऽ मार तूने माया लगै छलियै कनिया हे हमरा तऽ माया लगै छल आब तू अपन बात नहि मानबह तऽ हम जाइ छी कथी कहै छ कथी कहै छै सबटा कहै ला हमरे ऊपर राख देला चलि अबैया आ ओहि छोड़बा के कुमरका के बात कहाँ कोई कहै है कि किया मुँह दै है के ओकरा सुधर के रहके चाही से कोई नहीं कहतै आ हमरे कहतै दोसरन के बात कनिया छी ये ये कनिया मौसा जी ई मौसी ई जे माय गे ई फेर नहीं बैस, ये ये कनिया सबके सामने में हमारे छियै किया मारै छियै आँय? एने एने कनि कनि के हमरा तऽ बतेलक हन सारा बात तऽ एना किया करै छियै पहिले बैठू बैसब बैठत की पहिले। हमरा तऽ छी बैसै दे तेना बच्चा के सतेलकै आ से नहि कही हमरा रहल नहि गेल तब हम ओ एलियै। तऽ हिनका दुनू ओतऽ पहुँच गेलन नहि तऽ पहुँचते नहि आँय पहुँचते नहि करै छथिन कैला मारली से पुछलखिन कैला हम एकरा मारलियै कनिया देखो अते के मार मारल हा एना जे मरि जेतै तऽ लोक गांव समाज मरि जाओ धोइलो से चिकन देखा के देखा एहन कसाई नहि एकर देखलहुँ हक हिस्सा नहि छै एमे अरे हाँ खिस्सा छै लाओ बैठ के हमरा नहीं चाहिए एकर हाँ खिस्सा लेकिन हमरा बैठ के दे हमरा बैठ के दे एखन हाथ नहि लगा सकै छी एक टहल कहीं नहीं छै बैठ के ललबे एखन तऽ तू बौआ तू चुप रह ई चुप चुप बेजारत चुप होता हमरा सामने में अखन हाथ चला केना नहीं मारिए हम हमरा मन जरल यऽ बच्चा छै बुझा समझा के घर में रखियौ बुझलियै कथी बुझा समझा के बुझा समझा या कतौ तो हमर जे बिस्तर गन्हा है के दैया के दैया के कुछ कहो के नहीं अच्छा तऽ की करबै की मुइत करबै दे है सब दिन के मुइत दे ओंगरा पोंगरा के झूल पर गिर जाए है हमरा सुत नहीं दे हाथ चैन सराय तो कही मुइत दैया ने मुइत दैया तऽ ओकर उपाय होइ छै आँय, छोहराके पानिमे दऽ के फुला के ओकरा खिएबै तब नहि मुतत छहोरा के पानि में फुला के खियोला से नहीं मुते नहि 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 तब कथी ला मुततै ओ? छहोरा से की होतै की तऽ गर्मी की होइ छै मौसिया मतलब सुबह के रात के फूले ला धऽ दियह हाँ। आ दिन में जे छै भिनसर हाँ। तखन के एकरा एगो के खिया दियह जे नहि मुततै बिछौना पर नहीं मुत गे मची गे हमला अकेला दो दे आज चौकी पर सुतेला अपने गोल में चल जाए हमला अपना नहीं सुते दे दे हमला लात के नहीं उठा कथू के तऽ? सुतेला आँय अपना लग सुतबियै हम अभी नहीं तऽ बच्चा छै जा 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 अखन बच्चा ने केना छै आय एकरो काला थोड़े 18 साल भऽ गेलै से बच्चा नहि छै सुन ने एकरो कालाम ठीके छै बच्चा छै मुइत दै छै तऽ जखन जे एकरा पैसा लगत अहाँ लग रहत तऽ अहाँ उठा के बाहर कऽ देबै एकरा अपना जखन नींद उठे तखन ने होय कहल के भौजी हम हम पे छोहे ले जाइ छियै कथी के सोह में रह जाइ छी तऽ हमरा कखनो के होइत नहि कि कि हम छत पर छै चलि के मुतै छियै आ कखनो कखनो छपना देखैत रहै छियै हेलीकॉप्टर में बैठल छियै आ ओते छै मुति देलियै जा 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 ई की बाजै छी तू रे मुँह तऽ छै बिछौना पर देखै हवा खान पर हेलीकॉप्टर के सपना मुँह तऽ बिछान पर देखियौ कनी कनिया बच्चा छै अखन नहि बुझे आबै छै आब जेहा कहतै सएह ने करबै लेकिन अपना लग हम एकरा केना सुतब इहे सब कहथुन तऽ अच्छा समझा बुझा कऽ अहाँ रखबै आ देखियौ हमर बहिन मरे से पहिले कहने रहे ने जे अहाँ देवर नहि बुझबै बेटा बुझबै कहने रहे ने तब तऽ अपना लग सुतबै छलियै ना से तब तऽ हमर बिछान के घिना देला मुति मुति के नहि अच्छा तऽ आब नहि मुततै बौआ के समझा देलियै है ने नहि दू बेर तीन बेर लात के उठा देते ने मुते लात हमरा आदत छूट जेतै छूट जेतै हाँ मार लाठी कपारे फोड़ि देबै हम झगड़ा बजै जका बुढ़ी बाजी का बात जतो सुन झगड़ा करे से लोग के गांव में केहन होइ छै हानि होइ छै आदमी दुसबे न करे छै गांव समाज के कहते कि देखी सास ससुर मरि गेला एगो देवर छै तऽ एलबा केठी बेलबा केने छै ताहि दुआरे समझा बुझा के घर में राखू जे लोक हंसा दुसा से एकरा समझाथुन ना कहथुन तऽ मौसी इएह कहथुन हम अकेला छियै घर में एतऽ इहे दू कोइ छियै दू प्राणी भेलियै आँय आ तब जाके जे खाना पीना बनबै छै कोनो टहलटी कोइ हमरा कऽ देतै तऽ कथी घटि जेतै ई किया कऽ देबै किया कऽ देबै देखो तू। हाँ रे बता छै हे बता छै हे की? भौजी है कनि एक लोटा पानि मांगता तऽ दऽ देबही कनि अरे, खाना दऽ देबही तऽ हम ई नहि कहै छियै मौसी हम ई नहि कहै छियै कि हमरा बर्तन माजि जा चूल्हा नीप दे हम ई कहै छियै जेना बाजार से कुछ लाबऽ के होय दोकान से कुछ लाबऽ के होय तऽ हम कनिया मनिया भऽ के जिये नहि जेतै नहि जेतै ई किया रे तू हमर बहू तू हमर बहू जान तोरा कऽ देबै तोरा जा मर जेतो चुप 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 लकबा तोला तो तोला टुनकी वाला सरधुआ के पिरुआ हा कहीं के रहतो। भौजी में आ माय में फर्क नहीं होइ छै जे माय छै से भौजी छै तऽ बहु केना कहि देलही तू मारि तऽ अपने से अपने खाइ छी ने भौजी छौ भौजी माय दाखिल ओ मौसी ने हम एकरा नहीं रखबै अपना साथे हम नहीं रखबै देखै छथिन हम जकर नहीं हम रखबै रखबै आब कनी नहीं करबै आब अब नहीं करबै माफी मांग ले भौजी से हाँ। माफी मांग भौजी से गोर लगै छी अगर राखो लेबै तऽ फेर मुइ देतै बिस्तर पर नहीं मुझते कनी आब समझा देन छै बहुते घर कहलकै ने मौचा कि चौला खरीद के आनि लेतै आ लाद के पुले ला दऽ देतै आ उ बोल में का लेबै हम तैला कते बुझै आबैया छहोरा खेला से मुतना बंद कऽ देतै ई हां कह देतै सही में हां कहलकै मौचा जे गर्मी आबै होइ छै गे my गे my हम तऽ नहि सुनने छियै आइ तक कि छहोरा खेला से बिस्तर पर मुतनाइ बंद कऽ दे कियो सब्सक्राइबर बाबू अहाँ सब सुनने छलियै या आँय छहोरा खेला से घर में मुतनाइ बंद करे कि नहि करे अहाँ सब जरूर बतायब कि घर में मुतनाइ की खेला से बंद करतै